गे दाय, आइ धनतेरस छै आ कनिको हमर मर्दबा के चिंता फिक्र छै कि कनिया के लऽ कऽ हम मार्केट जाउ कुछ खरीदा दू? नहि, ओकरा लेल तऽ सिर्फ खेती पथार के गाय माल ओतबे करैत रहि जाइ है सब दिन। कोनो पाबनि तिहार में जे अपना मन से कहते कि हाँ चलू आइ साड़ी चूड़ी लऽ लेब, ई सामान अहाँके खरीद देब, उ लऽ लेब, लेकिन नहि, जब तक हम नहि कहियौ तब तक नहि के नहि बुझैत रहै है हमर बात। आ कहत आइ धनतेरस है के आ कोनो था पता है? हमरा महींस के भरि देह उठौरी भऽ गेलै ने, बाप रे बाप, तते उठौरी भऽ गेलै से ने सौंसे घाव जते भऽ गेलै, तते उठौरी भऽ गेलै। बाप, चिंता नहि कर तू। तऽ दिवाली के बाद रस्सी बदलि देबो, नाथ बदलि देबो आ तेल तेल लगा के आ खूब चकाचक कऽ देबो आ एकदम तरुआ तरुआ खूब खिया देबो तोरा आ हुरिया में लऽ देबो सुग्गर के मारै ला। हुरिया में एगो मारि देबही तऽ तोरा प्राइज मिलतौ, तोरा तते प्राइज मिलतौ सब बुझबही। हाँ। बुझ हम कहाँ कहाँ खोज छी, अहाँ एतऽ छियै यौ? की करै छी भैंस के साथे? हथौड़ी भऽ गेलै से बिछै छियै। अहाँ में? हमरा में ने, भैंस में। ओ भैंस में कहली। आइयो। हाँ। अहाँ केहन भऽ गेलु, केहन भऽ गेली अहाँ? कनिको अहाँके लाज लिहाज होया कि ना? कनिको चिंता फिक्र है कि ना? हमरा कथी के लाज हैत, कथी के चिंता हैत हमरा? देखू, आइ कोन दिन छै? कोन दिन छै? आइ दिन अहाँके नहि पता कोन दिन छै? आइ छै धनतेरस। हाँ, धनतेरस छै। आइ तऽ मार्केट नहि जे मार्केटिंग करऽ हमरा नहि। आउ तऽ। हम उतरै छी। गई में गई मनसा कहीं कहीं तर के ना चढ़ जाए केने के गई या। की आब कहू? आइ धनतेरस है ना? हाँ। तो हम की सोचे छलियै कि आइ दुनू प्राणी मार्केट जेबै। हाँ। आ होते तऽ एगो कान में का झुमका बना दू सोना के, 40-50 हजार के। बाप रे बाप, तते फरमाबैया ने, झुमका बनेतै, पायल बनेतै। आयो, धनतेरस में लोग की की नहीं लै है? टीवी लै है, फ्रिज लै है, कूलर लै है, वॉशिंग मशीन लै है, हर चीज लै है। आय आ अहाँ बात करै छियै, हमरा कम से कम सोना के कान में कने कीन देबै? हम पहिले भैंस पोस के देखो हे। एते चीज हमरा हेतै खरीदल है? धनतेरस में अक्सर कर लोग सोना चांदी ले है, तो हमरा सोना के एगो कान में के बना दिया। नहीं बेसी, चलो नहीं बेसी तो कम से कम 10 हजार वाला बना दिया। हमरा बुते नहीं हैत अखन। हमरा बुते गहूम बाग करब कि मछली बाग सब करब कि हमरा इएह सब हैत खरीद? केना के समझबिए मर्दवा के कि धनतेरस के दिन कुछ ना कुछ लैला पड़े छै? आय, केना के समझ? अच्छा ठीक छै, एगो बात कहू? हाँ, कहू ने। आ नहीं लाबते महंगा सामान। हाँ। दुनू प्राणी चलै छी मार्केट आ जहाँ होते सेहा दुनू प्राणी मिल के लऽ लेब, किया आँय? हमरा बुते नहीं हैत ई सब, कोनो चीज नहीं लेलक है भैंस के दुई के। हमरा बुते उ सब आग पूर्ति कयल हेतै? अहाँ खोजै छियै, देख छी, दोसर के देखै छियै से। कहलो कि अगर अहाँ बुते नहीं होत ना तो चलो दुनू के बाबूजी के कहै छियै पैसा दैला। हम नहीं कहब बाबू के, हमरा अहाँ फसबै ला चाहै छी। अहाँ के पीछे हमहूँ रहब। अगर अहाँ के कुछ बाबूजी कहथिन ना तो हमहूँ बजबै। तऽ अहाँ पहिले बजबै तब हम अहाँके सपोर्ट। देखियो हे, अगर धनतेरस दिन कुछ नहीं लेबै ना तो लक्ष्मी अपना अंगना नहीं अयथिन। हाँ। ओ से बात छै। हाँ। चल तऽ कहै छियै बाबू के। पक्का? हाँ, पक्का कहबै। चल। बाबू के। चलू चलू। चलू। चलू, आ कहबै नीक जगह कहबै, किया? समझा के कहबै बाबू। हाँ, आ पैसा केना तक फुसला पनिया के लऽ लेकिन धनतेरस वाला बात बाबू छै की यौ। दऽ देतै तहन तऽ और मजा बजा से हाँ तऽ। तब अहाँके हम जे कहबै से हम खरीद। हे, नहीं बेसी तऽ कम से कम 20-25 हजार मांगि लेब, किया? से तऽ आब मांगबै हम 30 हजार से कम नहि, आब जते दऽ दिअ। अच्छा ठीक छै, चलू ने। हे, हमरा कान पका तऽ बनाए देब हल्को फल्को। आँय? ठीक छै, ठीक छै। ठीक छै, पक्का? हाँ। बना देबै ना? सजमनि के लत्ती सुखायल जाइ है की? सजमनि के लत्ती सुखायल जाइ। बाबूजी। की बात है रे? आइ धनतेरस छै बाबूजी, कोनो सामान लैके छलै। हट, रे बाप रे, हलुआ धनतेरस से तऽ कथी आई रे? हैं? कथी छी? कोनो सामान लेनाइ जरूरी होइ छै बाबूजी। रे, कथी लै ला जेबही? हैं? पाइ कौड़ी छौ तऽ जो ने लऽ ले गना। हमरा हमरा लग- खर्चा नहि छै, तू जो ले गना। हमरा लग रहती तऽ बाबूजी तऽ तोरे लग रहती तऽ बाबूजी। की चाहै छी, की कहै चाहै? कम से कम हमर कनिया के फरमाइश छै कान वाला एगो, नाक वाला एगो पायल। बहुत जे जे कहै से से कर दे। पाइ नहि कौड़ी उतान होके छौड़ी से वाला पहिर करै छै। लक्ष्मी उ ने होइ। गे दाइ, गे दाइ, ई बुढ़बा तऽ पहिले तमसा गेलै। बुझ नहि देते कहू पैसा तऽ फेर हम की करबै? आय। हैं? तोरा तू किया ने कमाइ खटाइ छी अपन? किया ने कमाइ खटाइ छी? कमाइ तऽ छियै बाबूजी, महींस के सेवा करै छी, चरबै छियै, अथी करै छियै, दुहै तुहै। हाँ तऽ जो जो बहू के अपन जे हेतै से कम से कम 25 हजार दऽ दक ने बाबूजी। हमरा बस के बात नहीं। तब घर में लक्ष्मी खूब औतऽ। गेला कि नहि गेला? देखै छी तेल पिए नहि छै डंटा के, सोझे पाँति पाँति। दाई गे दाई, बुढ़बो देला पैसा नहीं माने है। अब केना होता है? केना के धनतेरस में हम की लेबे तब पैसा नहीं देते तो? आय कहता, कोशिश करे मर्दबा, देखै छी दही कि नहीं, दही के, दही कि नहीं। ए बाबू, देख कनिए दऽ दे बाबू। कथी छी कर ये कथी छी? बाबूजी कथी छी गाय के रखने हेबक से कतऽ गाड़ि के हैं? कतऽ गाड़ि के रखने हम जाइ छी आब तोरा राखै तोरा के- पट्टा उठबै ले तोरा राखे के रहै छै बहुते जोगाड़ रहै छै कतौ गाड़ि दै छक राखि दै छक चोरा के रखने के रख देबो भागला कि नहि काटि के राखि देब हम गेला कि नहि एतऽ से हमरा नहि गेला जी नहि हमरा बस के बात नहि जो जे करे के छौ। तोरा हम देखबो तऽ चोरा लेबो से कहि दै छियौ बाबू तब हमरा नहि कहि गेला गेला कि गेला कि नहि अरे तोरी ई मौगिया एतऽ आयल है स्या के जरे बुझहक स्या के पहिले भेज देलकै से जाओ राजा जी पहिले अहाँ मांगने जाओ तकर बाद गेला कि नहि गेला एतऽ से आँय? जाइ गेला कि छियन नहि? दऽ देतै तऽ केओ तऽ घट जेतै आँय कथी? आइ धनतेरस के से दिन कमा छै के देने, हाँ। से धनतेरस के दिन छै आइ कोन केने होतै कत कोनो सुनवा कोनो कोनो सामान लेने लेकिन हमरा घर में तो सबके छुच्छी रुति लागि जाइ है के पावन त्योहार में। धनतेरस है तऽ की जकरा पाइ है से सब दिन धनतेरस लोक मनबै धनतेरस से तऽ हम चाहै छियै एगो सोना के हमरा कान- नहि यऽ पाइ कौड़ी नहीं नहि बनबै बाबूजी छी हम धनतेरस पता छै हिनका हम घर के बढ़ावे ला चाहै छियै पता हम किन ला चाहै छियै हम चाहै छियै कुछ एहन सामान लोक के जिंदगी भर काम देतै बुझलखिन हम चाहै छियै कि धनतेरस में सोना के एगो कानमा के ललू ताकि सब दिन काम काज लगतै बेर बेगरता में हाँ ओकरा धुइ धुइ चाटी हाँ धुइ धुइ चाटी हाँ पलंग पर पड़ल रही हाँ तू दू अरे कि नहीं देथिन सैयो के पाए पाए नहीं देथिन रही तू नहीं देथिन पैसा कतऽ गेला गेला कि नहि गेला कि नहि ठीक छै ठीक छै जाइ छियै छमरा बदाम गाना साथे पर बात करैया देखलू सब कहि दै छियौ। नहि देले नहि देलकै छै बुढ़बा ने देलकै तऽ कथी भेलै कथी भेलै नहि देलकै बुढ़बा तऽ लेकिन हम तऽ कोनो ने कोनो सामान आइ लऽ कऽ रहबै किया कि धनतेरस छै से तऽ छेबे करै धनतेरस चुपचाप जाकऽ मौगिया बनि कऽ घरमे बैठू हम तऽ चललो चललो हम जेना के होतै तेना के तऽ लऽ कऽ रहबै लेकिन केना के लेबै हाँ बम्मापुर वाली ओ पैसा बड्ड लगबै है ब्याज पर किया नहि ओकरेसँ लऽ लेल जाय आ पाबनिके बाद दऽ देबै होतै तऽ हाँ हाँ रह तू मनसा चलियो हम कर्ज लऽ कऽ सामान लऽ कऽ अबै छी ई बहिनी बुझाक आँय पानि नहि कौड़ी उतान होके छौड़ी आँय दिन खाइ छी तऽ राति लए झकै छी राति खाइ छी तऽ दिन लए झकै छी आइ मगी चला दुनू श्याम धनतेरस मनबै लए धनतेरस आ दिवाली मनेता अरे पाबनो तिहार जे होइ छै पाइए पर होइ छै आ पाइ रहत तऽ एकदम छम छम करबै आ नहि पाइ रहत तऽ जाउ सुतू गन सुखले आइ चल हन धनतेरस मनबै लए गेला कि नहि गेला किया के बारी ढकढका रहल छी हम छी। पट्टी वाली बहिन हाँ हाँ हम छी दीदी हाँ की बात छियै कहलियनि कि किछु काज छलै हिनकासँ कोन काज कहलियनि दीदी कि धनतेरस दिवाली छठि सब आबि गेलै आ कनि पैसाके दिकदारी छै मदद चाही हिनका से देखियौ हम मदद तदद नहि करै छियै हम ब्याज पर पाइ लगाबै छियै आ ओ भी एना नहि अहाँके गार्जियन आयत तखने हम पैसा देब ब्याज पर गार्जियन हाँ गार्जियन गार्जियन के कहला पर हम एलियै नहीं हिनका पास अहाँके पता यऽ हाँ। ने हम 10 रुपया से एकरा लै छियै अरे 10 रुपया लो चाहे 15 रुपया लो हमरा तऽ पैसा से मतलब है पाबनि के बाद तऽ दे देबै हिनका तऽ देखू जाहि मन से हम दै छी ताहि मन से हमरा पाइ लौटा देब किया कि हम सूद पर पाइ लगाबै छी जरूर लेकिन हमरा टाइम से टाइम पैसा चाही बाबू अच्छा ठीक छै जहिया हिनका चाही तहिया दऽ देबनि ठीक बुझलखिन है अपना बात पर अटल रहब अच्छा ठीक छै हम नहि अच्छा, ठीक है, हाँ रुकू, हाँ रुकू, हम लाइ लपट वाली नहि छी जे भी काम करै छी क्लियर करै छी किया छी अथी करै छथिन बेकार मे आँय बात के झूठो के बढ़ावे है केताई केताई हम तऽ पैसा लऽ कऽ हम जेबै मार्केट आ जे जे मन होतै से से खरीद के लेबै हाँ देखते तऽ पूरे 10,000 है 10,000 कनि आओर जे बढ़ा दितै तऽ नीक रहितै नहीं आप कतऽ से बढ़ा के देब अहाँके ये पहिले ई सब सधाउ तकर बाद ने दोसर लेब अच्छा कोई बात नहीं हाँ सधा देबै हाँ ठीक छै चलै छियै टाइम से हाँ टाइम ई नहि से कि भूल जायब हाँ हाँ चलै छियै धनतेरस है कुछ लेलखिन हँ नहि हम लऽ लेबै ओ चिंता अहाँ नहि करू हमरा चिंता है अच्छा ठीक छै चलै छियै हाँ बुझो ई मौगी पैसा लऽ गेलै आ ई गार्जियनके कहलकै हँ कि नहि कहलकै हमरा सेहो नहि समझ आबै अरे खैर कुछो करब हमरा पैसा से मतलब है आ बहारि लै छै आ तब चूल्हा फूकि के आ खाना बना लेबै तब तरुआ तरुआ रंग बिरंग के बना के खेबै अरे तोरी ई की हम देख रहल छियै आइ रह रे अरे तू जे अंगना घर बहारै छी से तोर बहू कतऽ गेलौ रे? आइ धनतेरस छै ने तैं गेलै मार्केट करै लए धनतेरस के मार्केटिंग करे ले हँ बुझा अरे कनी देर पहिले तोहर बहू कहलकौ हमरा पाइए कौड़ी नहि यऽ जे मार्केटिंग करे जायब अखन कतऽ से पाइ कौड़ी चलि बाबूजी एलौ से हमरा मार्केटिंग पता नहि छै कहलकै अगना तगना बहारि दै लए हाँ। आ खाना बना के राखै लए बुझा रे, तोरा पता नहि छौ एने एने मनसा के कहे चुल्ही फूकना मनसा आँय? मौगी टोकना मनसा रे भाई मौगिया हा कहाँ के नहीं तऽ काल्हि भेने जाके कहतो की मौगी साया साड़ी ब्लाउज खींच दिया हमर तऽ जाके खींच दिएगा तऽ खिचबै नहि तऽ की करबै मारत मारत सजा मारि देबो हम तऽ बहू के बात करबे रे तऽ बहू के बात नहि करियै तें तऽ भेलौ जे बहू के बात करै छै तें एकोटा धिया पुता भेलौ आँय आँय रौ हमर बियाह के एके साल भेल छल तब तू जनमल छले आँय आ तोरा बियाह के 3 साल भऽ गेलौ अखन तक एकोटा धिया पुता जनम नौ आँय जहिया होइ के तऽ तहिया नहि तऽ बाबूजी कि तो त्याग छियै तैया जेना मौगी टकना कहाँ के नहि करैया इएह सब की बाजै छै बाबूजी की रख बढ़नी रख बढ़नी बहू ये तो अपन करतो तू किया करबे रो ओना बहू मारि के कहल में किया रहै छै ओना मारि भऽ जेतै हमरा मारत तऽ भगा देत घर मारि भऽ जेतै आ आबै दी तोरा बहू के तकर बाद हम तांडव करै बाबूजी कथी बना दू नहि, नहि। अलग से कथी बना दू छी गेला कि नहि गेला ओतऽ से गेला कि नहि नाश्ता बना दै छी बाबूजी नाश्ता बनबै लए जाइया नाश्ता जेना बहू के बना बना के दिहे के बेड पर सुतल रहतौ आ तऽ जइहे चाय पानी बना के दिहे दिहे तरुआ भगरुआ छानि छानि के दिहे खाइतौ बहू आ तू बनबै नहि तऽ सब लए ने बनेबै सब लए बनबैया बुझल केहन भऽ गेल बेठुल्ला कहाँ के तब एक नंबर के हरा से नहि शंख के बना दै छी हरा शंख जनमि गेल हरा शंख हे भगवान की सोचि के अपना बेटा के बियाह केने चलहुँ कहलहुँ पुतहु या हमरा दुनू बापूत के सुख देत आ से देखा के मौगी टोकना के हैं मौगी बाजार हाट घुमैया आ मौगी टकना गेल हवा चूल्ही पजारै लए जल्दी चलू कनिया ये घरों के काम काज बाकी छै मार्केट में बहुत टाइम लग गेलै ने दीदी हाँ। पहले ई बहुते सामान लऽ लेलखिन ओना तऽ थोड़ी नहीं ले फ्री में 10,000 के सामान छै सबटा 10,000 के 10,000 10,000 फुक कहाँ से अनलखिन 10,000 फुकलिए तब जा कते सामान भेलै अते रुपया कहाँ से ले लिया जतऽ से भेलै ओतऽ से ले लिए गे दाई गे दाई कते चला के चोरा पटी वाली दीदी कते कैला सामान नहीं लऽ रहता है पता या घर में जे कहले त हमरा कोई नहीं देलक कोई नहीं देलक त हम कर्ज ला के तकर बाद गेली मार्केटिंग करे किया कि धनतेरस छ नहीं आया है हां त धनतेरस में कुछो जे नहीं लेबै त केना होतै जब तक पैसा खर्च नहीं कर दियो सामान कोनो नहीं खरीदी तब तक तब तक पाबनि तिहार केना मनतै केना दिवाली होतै उ तऽ हेबे है दीदी लेकिन हमरा केना नहीं कहलखिन कि जकरा से गाछ छली पाइ लाबऽ तऽ हां अहूँ लीजिए कर्ज से हाँ। धुर जा जब तक 20,000 के लेबै तब तक पाबनि केना शुद्ध होतै ये पट्टी वाली छियै ये कत्ता छियै हाय हाय एना जे सुगर जकाँ हनहनायल घुसि गेलियै ये चिल्लाइते के बात है के बात है ये है हमरा सुगर कहथिन आय हमरा किया सुगर कहलखिन आय हम एने ते नहीं एलियन हँ है तऽ की काम है काम है तब हिनकर पुतहु जे गेलन हमरा यहाँ 10,000 रुपया लावेला आ ई जे भेजलखिन रह से हमरा चलथिन हमर घर वाला कहलकन साइन करे ला कागज जल्दी चल चल 10,000 रुपया ले वो हम भेजलियै त ई नहीं भेजलखिन त के भेजलखिन हिनकर पुतहु कहलकन बुझ हम ककरो भेजबो नहीं केलियै ई साला ए गझू ना लाल हम क्या करियै बाप रे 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 नस कहलियो तोहर बहू कतऽ गेल छल कतऽ गेल छल कर्जा उठबै लेल धनतेरस छलै तऽ मार्केट गेल हमरा नहि हिनको नाम लेलकै हँ एकरा नहि गेल छल हमरा नहि मालूम कतऽ उठेलकै से तोरा नहि मालूम है नहि हमरे मालूम है तऽ अपना मन से तोहर बहू हम नहि कुछो सुनलियै ना हमरा चलथिन साइन कऽ के आथिन हाय हिनका हम सबके कतऽ से कोइ चलिए भरोसा हम नहि कतऽ पैसा से देथिन या नहीं देथिन अरे जकरा देलू तकरा से अपन जानब हम गे नहि दाय गे दाय पैसा ले लेलखिन आ हमरा कहै छथिन जकरा देलखिन तकरा जानू है तऽ हमरा देलहुँ अहाँ हमरा देलहुँ एना जे बाजै अच्छा जे सुमकै छथिन से पुतहु आबै छै तऽ पुतहु कतऽ गेल के जब ना बिना पैसा के बाजार अहाँ चलि गेलियै ओ तऽ हम हाँ, गेल छलियै। हाँ कते गेल छलियै हमरा तऽ लागैया मार्केट कऽ के जा रहल हाँ दीदी मार्केटिंग करे गेल छलियै देखे नहि छथिन आय गेल छलियै किया के धनतेरस छै ने तऽ मार्केटिंग करे नहि जेबै तऽ ई कथी लऽ लेलियै हँ ई पता नहि की छै सबको लै छलै ने तऽ हमहूँ लऽ लेलियै यौ ये ई तऽ छै जकरा घर में टाइल्स मार्बल प्लास्टर भेल रहै छै से आदमी जे छै एहिसँ पोछा मारै छै आ ई ई की खरीद लेलियै हँ इहो सब कोई खरीदै छलै एक शकल के गहना माटि फेकै है दीदी ओहिसँ कचरा उठा के फेंके बाहर सोहारी नहि है तऽ कचरा निकले हाँ, तऽ है हमहूँ तऽ अंगना घर बहारै छियै तऽ ओहिसँ आँय? उठा के फेंकते सब कोई लै छलै सब सामान तऽ हमहूँ देख देख के जे जे लै छलै लोक सब से लऽ लेली गन बहुते बर्तन सब खरीदलियै हन तऽ बुझाइया जम का हम मार्केटिंग के लिए जानु की कथी 10,000 गला कैले मार्केट में 10,000 10,000 हाँ दाइ गे दाइ आन दिन तऽ मौगी कहै छलै हमरा 1 रुपया के आमदनी नहि ओइ ओइ अंगना ओइ अंगना छुछुआल घुरै छलै कि हमरा कनि पैसा चला दिअ आइ कतऽ से एलै 10,000 रुपया कहलहुँ हाँ 10,000 रुपया कतऽ से आलियै दूर जा तऽ कर्जा महाजन लऽ कऽ गेल छलियै मार्केटिंग करऽ हाँ नहि तऽ बंठा तऽ कमाइ धमाइ नहि छै कहै छै कि जे सएह कमाइ नहि आ बहु करे फुटानी ये ओनाहिते नहि हम बड होशियार छियै बड होशियार होशियार छी तब ने कर्जो महाजन लऽ कऽ जाकऽ हम 10,000 गला कऽ चलि एलियै आँय सबटा सामान खरीद लेलियै किएकि पाबनि तिहार छै ने यै बात करै छी हे जाइ छी हमरा घर पे बहुते काम काज छै चलू यै आ देखै छी एकटा के गेलै मुँह उठा के बिना पैसा के कोनो सामान नहि लेलकै दीदी हम देखा गेल छल जे आदमी सब कथी सब रहै 10,000 धनतेरस गला कऽ चलि एलियै चलू डबरी मौगी सबके गिताय गिताय से छै एतबे टा के बंठा काम काज नहि करै छै आ से देखथिन ई मौगी 10,000 कहै छै कर्जा उठा कऽ आ गेलियन मार्केटिंग शौख केहन छै से देखियौ कनि करे कुटान पिटान बहु के नाम दुर्गा दान हाँ से ने कहै छै देख लियौ आइ काल्हि के मौगी सब जे छै खटाइ है आ गेल हन 10,000 रुपया लऽ कऽ कनिया ओकर मार्केट कऽ कऽ मतलब देखा रहलै हन कि बड़का हम हाँ। अमीर के बहू छी कहै छै जतने औकात रही ओतने मोताबिक चली आदमी ओकर पूछै तो आ गया दाई हमरा कल के हमर ससुर भेजलक घर वाला भेजलक आय तब ना हम देलिए हम की जाने गेले कि हिनकर पुतहु एते खेलाड़ निकलतन आय फेर देखो बेसी बाजल या देख या देख हाँ हैया ये ले महारानी मार्केटिंग कऽ के आबि गेलहुँ हाँ आबि गेलहुँ हाँ सब सामान लऽ लेलियै अच्छा नीक काज केलहुँ हैं अहाँ जे कहै लए गेल छलै बथानी पर जे हमरा एको रुपैआ नहि है मार्केटिंग करै लए जब धनतेरस के पैसा देथुन हैं आ तब चलि गेलहुँ अहाँ ओ नहि ते हैं ओनाहिते कहाँ गेलियै पैसा लऽ कऽ गेलियै नहि हैं तऽ पैसा अहाँ ऋणिया महाजन उठा के देबै कर्जा उठा के जेबै पैसा मार्केटिंग करे बाबूजी केना नहि उठेबै केना नहि कर्ज उठेबै आइ धनतेरस के दिन छै आ धनतेरस दिन में कुछो नहि लेबै हम मार्केटिंग कुछो नहि करबै आहा, धनतेरस के दिन है के झूठ बोल के अहाँ कर्जा उठा लेलिए हमरा पाई दिया हम घर जा पाई दिया हमरा पाइ दिअ हाँ कोना पाइ दिअ अहाँ ब्याज पर पैसा लेके आयल छलियै 10 रुपया सकरा पर हाँ तऽ कखन पैसा देबै पैसा पाबनि के बाद पाबनि के बाद में हमरा आइ चाही हमर घर वाला हमरा चार चोटी के मार मार आइ किया दू अहाँके आइ आइ तऽ लेबे कैली ना तऽ बाद में देब जाउ ना हम नहीं कुछ जाने तोरा पैसा देखी बाप रे बाप मन होइया कपार फोड़ के मर जा कर्जा उठा के जा धनतेरस करे बाबूजी बाबूजी मारि देथिन पैसा मुंह पर मारि देथिन कथी मार पैसा मुंह पर मारि देथिन लाखिन पैसा कथी हमरा बाप कमा के देने हौ हैं? बाप कमा के देने हमरा ठेका में बांधि देने हौ से हम अहाँ ककरो से उठा के आनू हम ककरो है मुंह पर मारि केहन बेठुल्ला ससुर छथिन है केहन बेठुल्ला घर वाला छियै हैं बाप ने सब रही है पुताव ने हिनका से सब रही छन हैं जब भेजे छथिन अंगने अंगने छुछुआइला हैं ओ तऽ नहि बाजू ना कैला बजै छी पाबनि तिहार में एते नहीं बाजू ना आ हमरा जे घर वाला चार चोटी के मार मार लगे तखन जल्दी से बचावे लगे धोतिया हैं तऽ अहाँके पहिले कहलहुँ हम कि पाबनि के बाद देब पैसा बाप रे बाप शख मना से पूरा करे ला दुनिया महाजन उठा लेलकै कर्जा उठा के तकर बाद गेलै मार्केटिंग करे ला केना नहि नाम गिनबै ला गेल हन सौंसे बेइज्जती कऽ के एलै हन तगेदा में यौ ई धनतेरस कोनो सब दिन आवे है कि साल में एक बेर आवे है तऽ किया नहि कर्जा मान ले पट्टी वाली अहाँ सब झगड़ा लड़ाई करू हमरा पाई दऽ दिया हम जाइ छी घर पैसा नहि है 10 के 10,000 खत्म भऽ गेलै मार्केटिंग में हमरा नहीं कुछ जानी गहना दिया हाँ, आँय? लिया। गहना दिया गहना नीक हाँ, ढंग हाँ, से गहना दिया दिवाली छठ में कथी पहनबै उ अहाँ जानू हे दिवाली छठ में हम कथी पहनबै हम नहीं कुछ जानै छी जल्दी निकालू नहीं आ ये ये हे हे हे, नहीं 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 कान में कान नहीं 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 खोलू नहीं है हम कथी पहनबै दिवाली छठ में ठीक करैया ठीक करैया बड़ छिलैया बढ़िया करैया मुगी के बढ़िया करैया बड़ लट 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 करै छै हे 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 दिवाली छठ के बाद दऽ देब हे दऽ देब हम दिवाली नहीं छठ कुछ जानै छी दिवाली छठ के बाद हम दऽ देब कान तान सबटा नोच नाच लेब पहिले ही समझा दै छी आह, बड़ शौक एहन शौक में हम आँच नहीं लगा दू बज्जर नहीं खसा दू हट तू की बुझै छी तू चतुर बड बड़ तू गिरथाइल आ हम बड़ बुढ़बा छलकी मौगी हम बड़ बुढ़बा आँय तू लोग के कर्जा लेके चल एली आ तू गुबदी मार के जे लच्छलकी मौगी कहै नहि छै उएह कहावत भेलै कि मुँह कान सूर्य चालि देखा के छुछुनार वाला के केना फसैले बजर खसवा के निकालू लइए निकालू रे केना फसैले छी ई शहर महर करे लाग गेल काके बात शहर महर करे लागे ई मंगलसूत्र ठीक करैया। है, 10,000 में सबटा गहना लऽ जेबै अहाँ ठीक किया करैया। आँय गई में गई 10,000 के पूरत नहीं पूरा 10,000 तोरा के नहि पुरतै जहिया अहाँ पैसा देबै तहिया अहाँके गहना वापस कऽ देब खोलू हे पूरी गल तके सब चीज है के दो देत है जखन पैसा लावे लगला से लाज नहीं लगलक बो लाज लागल। केहन निर्लज्जी है अहाँ के ना बुझल है साला तोरी की जाने गेलै नहिरा में केना बात हे, आब सब मान हट जा केहन छै निर्लज्जी थु ऐसन बहु पर ले ना पेलिया ने जते लेलू ने तते पेलिया अब छाड़ मार कर बाप रे बाप कहे ना है चार पर खार नया कान पर गिरी से वाला पैसा जब यहाँ के पाई कौड़ी नहीं छै त के कहलक कर्जा महाजन उठा के आ मार्केटिंग करे ले के कहलक ई बर्तन आर्तन बर्तन सब ले ई सब के देखे ते आई सब बेसी सामान लऽ गेलै आ ई बाप रे देखा बाप। देखा मौगी की सामान रखे ई देखा ई सारी सब जाल महाजन उठा के ले ले बाबूजी सारी चूड़ी तो है अब गहने गुड़िया छीन के हमर लागल कथी पहनबै हम छठ दिवाली में अब पहले नाम छै आठ दिवाली मना लिया आप धनतेरस मना लिया बाप रे बाप ई भर भर हाथ के चूड़ी पहनबै बिना गहना के रहबै तऽ केहन लगतै आँय बड़ सुंदर लगता बड़ सुंदर बेहरा ना झमकावा ना बेइज्जती एते कऽ के गेला तैयो ने अथी होया बेइज्जती कऽ के राखि देलकै आइ बुझल तऽ आइ तारीख ककरो से हम बात नहीं सुनने चलो आज से ही बात सुना के राखि देलक बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू आँय एहन कोन छिछा यौ कर्जा महाजन उठा के लोग शौक मनोरथ पूरा करे है यौ शौक मनोरथ पूरा करे है हैं? अरे जेबी में ढौआ या तो जाओ अहाँ मार्केट अपन जे मन है से रंग बिरंग के चीज खरीद सकै छी अहाँ आ नहीं आ पाइ कौड़ी तऽ किया जाइ छै अहाँ कर्जा महाजन उठा के अहाँ शौक मनोरथ पूरा करे हैं? आ से देखियौ हमरा पुतोह के केहन छिछा छलै हैं? एको रत्ती लाज शरम भेलै हैं? कर्जा महाजन उठा के कहूँ शौक मनोरथ पूरा करतै यौ एतबे शौक मनोरथ पूरा करैके यऽ तऽ कमाउ खटाउ अपना बल बुते अपना पैसा यऽ तब जाउ मार्केटिंग करै लए आ तब रंग बिरंग के सामान सब खरीदू आ एहन काम कखनो नहि करब जेहन काम हमर पुतहु केलक।